सैया जारा में अंडा दऽ कऽ गेलै खाइ में बड़ा मजा आबै छै हो राजा जारा में अंडा दऽ कऽ गेलै खाइ में बड़ा मजा आबै छै खाइ में बड़ा मजा आबै छै हो खाइ में बड़ा मजा आबै छै राजा जारा में अंडा दऽ कऽ गेलै खाइ में बड़ा मजा आबै छै गे दाय गे दाय ठंडा में अंडा खा के तो ये बात कुछ और रहे कंबल तर में गर्मी आल रहू आ हमर राजा जी अंडा कीन के धऽ देलखिन एक पन्नी कि जखन जखन अहाँके ठंडा में अंडा खाइके मन करत तखन तखन खा लेब तखन तखन तऽ जब जब मन करे तब तब बना लै छियै हे हे गेदैया गेदैया लेकिन खेबै कोना राजा जी अयथुन तब ने हुनका साथे हम खैती दुनू प्राणी खैती एक साथे में तऽ कते नीक लगतै लेकिन ओहो पता नहि कहाँ रहि गेलखिन कहाँ रहि गेलखिन अपने कहता तब हम बनाइयो लेलियै ऑमलेट के दुनू प्राणी साथे खायब लेकिन आबै नहि छथिन कोई बात नहीं लेकिन अयतै तब दुनू प्राणी साथे खेबै कते मोन लगतै ठंडा में अंडा आय हाय ओ अंडा के टेस्ट अलग रहै छै आइ गेलियै ना ना ओना ओना हाँ, ओना ओना कथी ओना ओना ना ना गुरे अरे किया अहाँ आबि के पीछे घुस गेली एगो पीछा लागि गेल छलै अहाँ के पीछे हाँ, कथी के ना ना अरे ओना ओना के मतलब की छै बा अहाँ के बात नहि हम बुझऽ लगै छी या की ना ना टोपरी बजबै छलै ओना ओना थपड़ी बजबै छलै ओ जे कि पैसा मांगैत रहै है ओ उहे झोसा खइ के तऽ मन ठीक से बाजल नहि होइ है या तंग केलक भरि रास्ता तंग केलै अहाँ के ओ काल पकड़ के खींचे छलै पाइ मांगे छलै अरे तऽ अहाँ से पैसा मांगल तऽ 10 रुपया दऽ दितियै न तऽ ओहिमे लिपस्टिक ला मांगे छलै लिपस्टिक ला तऽ कोई बात नहीं दऽ दितियै अहाँ आँय? तोरा हमर गोर वाली छलै तऽ दऽ देबै अच्छा कोई बात नहीं छोड़ू ओते घबराए के नहीं छलिया गरम गरम अंडा खा दुनू प्राणी ठीक छै कते घबरा गेल है गदैया गदैया बुझे रास्ता तंग केलक बुझ एकर धड़कन तऽ मेल जिका चल रहल है धुक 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 फोटो स्टेट करवा दू आँय फोटो स्टेट करवा दू जाकर न वाह, एक नंबर के छै खेला खराब लिअ खाओ कहलिए अंडा बनले दुनू प्राणी साथे खायब कते नीक लगतै आय गरम है मुंह जुड़ जेतै धाउ खेला खराब कहीं के बौआ झूना लाल कथी खा रहल छ रे आय कथी छौ ओहिमे ओ अंडा बनेला हँ हाँ हाँ अंडा बनेलिए हन आ सुंघते सुंघते एना आबि जाइ छथिन जेनाकि माछ मास बने है ना बिलाइ सुंघारी लऽ लै तेनाहिते सुंघते सुंघते आबि जाइ छथिन खाइते कालमे देखू कनिया सुंघैत सुंघैत नहि एलहुँ हन अरे हम तऽ कहलियै जा रहल छी घर पर किछु नाश्ता कऽ लेब तब दवाइ बीरो खा लेब आ ओ नहि तो हमरा डॉक्टर साहब कहलकै ठंडा में आप अंडा खाइए क्योंकि आपको दमा परसेंट है ना अंडा खाइएगा तो गर्माहट रहेगा ओहो तऽ हाँ। बड़ हुनका अंडा खाय के छै तऽ पैसा नहि छै हिनका पास लाओ लाओ खा लै छी लाओ लाओ तऽ मुँहे में आगि लगा कऽ धऽ देबन कहना हम दै छियै खाय लग में कथी छै आँय खाय ला दै है कहना भागल जाके मर बाढ़ धऽ कऽ बुझा एना किया बाजलू कनिया ई जे अपन मनहूस सकल लऽ कऽ हमरा से लऽ उठि जाथुन अगर नहि उठथिन तऽ देखै छियनि घरमे छै घरमे छै उठा कऽ दागि देबै हम मुँहे में रे रे बौआ रे रे तोहर बौ किया एना बाजै हो कन आँखि देख कऽ उठलियै कुछो ताहि ये दुआरे मालिक छै यहाँ मालिक छै हाँ अरे तऽ बाप कोइ नहि आँय बाप कोइ नहि हेतौ तोरा न न तऽ एहिके मतलब की बुझै छी अपन साइकिल- बाप माय सब बहुए होतो हँ हाँ गो लाज गो मर भाइ खुशी बुझा बुझा के ई हरा शंख के देखक आय आइ तारीख हमरा गोर नहि लागलक आ बहुके देखा केना झट सिन गोर लागि लेलकै है छोड़ू ना बुढ़वा के छोड़ू ना ओना तऽ आँखि लगबै ला चलि आबै है के रे तऽ नहि देबै हमरा तू सब खाइ लए नहि देबै न न हम नहि देबो हमरे कपार पबैत रहै छथिन और जेना बेटा पुतोह नहि छै हिनका जथने लसँ ठीक छै अहाँ नहि देब तऽ कोइ बात नहि अरे जब बड़का बेटा पुतहु नहि देत हमरा खाइ लए तऽ मझिला है ने आँय मझिला बेटा पुतहुके कहै छी ओ हमरा देबे करत बौआ बौआ मझिला की खाइ छ मरबै अरे दही खाइ छ ठंडामे आँय बकरी जकाँ मुँह चलते रहै तोरा भरि दिन तऽ की करू खाउ ने तऽ की करू भोर से तऽ 3 बेर खाइए ले ले एको बेर तोरा भेलौ कि बाप नहि खेलक हन कि जाके दऽ दै छियै किछु खा नाश्ता कऽ लेतै आँय अपना पेट से भागी छी हम अपन पेट भेलौ बाप जा नहीं कमला खेलकै है त बाप एके गो बेटा थोड़ी जन्मैले है आरो बेटा जन्मैले आरो बेटा के चिंता फिक्र नहीं है त मझला बेटा के किया चिंता फिक्र रहते मझली पुतौ के किया चिंता बड़की भौजी नहीं देलका बड़का भैया नहीं देलका जे एतऽ आयल हन छिछिया ले बौआ दोसर के की बात करै छै तू अपन भागी रहना आँय तू अपन भागी रहना यौ बुढ़वा के एनते छुछुआइते दिन जेते देखै छियै कहलियौ। कोनो बेटा पुतौ नहीं पूछे की बनेलो खाय ला ला हमरो दैया दिया हमहूँ खा के हम पुलाव अपन चलि पुलाव जायब पुलाव बनेलिए है ला पुलाव बनेलहुँ छिपा रख छिपा रख एतऽ पर एहि लऽ कऽ छिपा लेबे ला बुझक तऽ केना हमरा कुत्ता जकाँ लुलुआ लेलक आँय किए के कुत्ता जकाँ ललुए आय हम एहि घर छिपा के उठा के एलखिन हम मलगज्जा से खाय ला से आरो लंग जाथिन ना हम एहि घर के आदमी नहि हम आदमी नहि है बाबू। ये ना जे अहाँ सब करै छी हमरा कुत्ता जकाँ लुलुआ लै छी बहु है अपना अब बाप भेले सपना हाँ तोरा बहुए सब किछु हौ बाप जे जनमेल के उ कोई नहि हो के नहि तू मेर के चिंगा बिजल चल ए, जा कान खोल के सुन लेथिन बहू सब चीज करै है सब कुछ कह के दै है बहू आ बाप कथी करै है कुछो नहीं करै है एगो जन्मा देलकै आ पोस पाल के बड़ कर देलकै बियाह शादी कर देलकै अपना दिन दुनिया ला झकतै हिनका ला अपना नहीं दिन दुनिया झकतै ला झकतै बड़का बड़की तो देखबे नहीं करे तो मजला कहाँ से देखते मजला वैसे बुझे छाटल रहे सब अरे यौ। मजला के तो आगो नहीं चले है छोड़ू ना। तू सब पानियो नहीं नहीं देबे चले है। खाय पिए ला तो की कोई करै बात छी? नहीं नहीं दे आ खाओ नहीं दे खाओ अहाँ। अरे बहुत बड़का दुनिया छै कन कतौ भीख दुख मांगि के खा लेब की कहै छै आँय एगो बेटी दाय देख देख गे उठ ना गे आय गे धुमी उठ आय गे जकरा अछैत दू दू गो भौजाइ रहतै से एना चौकी पर आबि के एकांत में कानतै की भेलो तोरा बाबूजी झटके भौजी लगेलिया हाँ तो ओनी से भगा देलका हाँ मछली भौजी लगेलिया तो ओनी से भगा देलका क्यों नहीं हमरा अंडा खाइला देलका बुझा देखै छ आय अंडा लागी एते हमरा चार मोन जुआइन खराब एगो लागे। बेटी आई ओकरा खाइ पिए ला आफत कऽ दे जाइ गेलै दुनू में से दुनू के दुनू बंद कऽ देलकै आय की चाहे जाय जाय ई दुनू सब जे बुढ़बा है आ ओकर बेटी मरि जाय भूखे मरि जाय गे ओना हम नहि मरे वाला छियौ तू सब नहि देला तऽ नहि दे लेकिन अखन तो हमर छोटका बेटा यऽ जिंदाबाद सब लड़का के भगा दियो बाबू दाई नहीं काना नहीं काना तू अरे तो छोटका भैया है ना ओकरा कहबै तऽ जरूरे खाय लए उ देता उ जरूरे अपना सबके देखभाल करता आ वो नहीं देती तो नहीं केना देतै ओकरा एखन बियाहो शादी नहि भेल है कन उ की करतै कमा धमा के अपने सबके नहि पतपाल करता हमरा छोटका बेटा पर बहुत भरोसा यऽ उ जरूरे हमरा देखत जाइ छी छोटके बेटा लग आबै छियै दाइ ओते रह ओते रह बौआ बौआ छोटका रे जल्दी जल्दी खिलाओ ना खाइए ना डार्लिंग कते मजा अबै है बहिन। बड़ मीठा है। केकरा बैसे नहि है कनी छौड़ा आँय बड़ मजा अबै है ऐसे ही लाल लाल अंडा सुनिए ना आप जल्दी जल्दी खिलाइएगा अच्छा से खिलाएगा तब ना पुछ पुछ बचा देंगे एकदम एकदम लाल लाल अनार का पोट खाइए हाँ। और जल्दी से बच्चा दे दीजिए देंगे देंगे क्यों नहीं देंगे आप नहीं घबराइए राजा जी घबराएंगे काहे क्योंकि हम अपन बहू खोज लिए है ना तोरी बहिनी देखा देख जाग आय और खाइए ई कुमार बार छौड़ा भऽ कऽ ई ककरा घुसिए नहि है कन एहिमे है जाए रे तू जे अनार के पोट खुबै छी ओकरा ओकरा खुबैत कालमे अनार के पोट तोरा नीक लागै छौ आ तो बाप नहि किछु खेलकौ भुखले हौ कन तकरा लेल कुछो नहि आय बाबू दोसर के तू अनार के पोट खिया आ बाप के अखन संतरो के नहि दी पोट छोड़ा के नहि बाबू हम जे है एकरा खिएबै तऽ फायदा हेतै एहि दुआरे हँ एहि दुआरे कि ई है जे हम एकरा से बियाह करे वाला छियै तोहर बियाह पुतहु करे खोजि लेलियऽ कते दिन हम कुमारे रहिए बाबू राजा जी ई के हबे ई हमर बाबू है गोर लागि लियौ ना ससुर जी गोर लागै छी है, प्यार कथी का छुका ससुर कथी का ससुर आय अखन हम अपना बेटा के बियाह होने केलहुँ आ ससुर कथी के ससुर कथी के है जो आय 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 ससुर वो हमर राजा छै हमरा से शादी केलकै गा राजा छै हाँ उ एना किया बजै छ ससुर अच्छा आशीर्वाद दिया ना कि पुछ पुछ बच्चा होता है भाई है बच्चा हेतौ। आँय, तू के छा, तू के छा, कहाँ से एला हमरा घर में घुस गेला हमरा हम बेटा ओकर घर वाली छियै। घर वाली छियै? हाँ। बाप रे बाप, रे सरवा रे, रे रे ये ना रे के है रे? आँय, ससुर जी ऐसे क्यों कर रहे हैं बताइए तो। बुझा बुझा, हम करबै नहीं है ना। आँय, करबै नहीं, ई हमर बेटा है के नाम अपना बेटा के सैतब नहीं। बाबू कहाँ कतऽ से उड़ी ढरी आबि गेलै हन हमरा घर में कहि दै घुसल। छी एहन बात नहि बाजि सकै छी अहाँ। देखियौ तऽ हम उर्री ढरली छी। आँय रे रे चाल चलन से बुझा दे कन छक्का हो रे। छक्का नहि, हम पट्ठा छी। पट्ठा छी? हाँ। बुझा बुझा, आँय, तऽ पट्ठा छै तऽ ई अपना लिए छै, हमरा घर में की करै छै तू? बाबू की कहै छै? तोहर पुतोह हेतौ। हमर पुतोह कथी करे? कथी के पुतोह? आँय, कथी के पुतोह हेतै? हम तोहर सुनू ना, चलू ना मरैया में जल्दी जल्दी। मरैया में? हाँ चलू ना जल्दी। रे जरा रे, तू हमर बात नहीं सुनबे? अहाँ बैठू ना। कतेक सुनियो, कतेक सुनियो, कतेक दिन हम कुमारे रहिए से बता बता। हैं, दाढ़ी मोछ किछु दिन में पाकि जायत। तऽ पाकि जायत तऽ की भऽ गेलै? आँय, हमरा पर ध्यान दै छ? आँय, दुनू टा के बियाह कऽ देलक, सब अपन अपन घर वाली के लऽ कऽ एहि ठंडी में घर में रहै छै। पैसा ला हमरा, तू जे है से ओहिना रनुआ छोड़। राधा जी हमरा अनार खिलाउ ना। खाइए ना डार्लिंग। बाप रे बाप। ससुर जी हम तऽ कहलियै दुनू बेटा नालायक भइए गेल, लेकिन छोटका बेटा हमर सुपात्र है। ससुर जी लेकिन मजा आ रहा है। भाग लग, मजा आ रहा है, मजा आ रहा है। बाबूजी नून तेल बढ़ा के खुआ दिया हमरा बेटा के, सर उहे में बहलल रहते, मर्दाना में मर्दाना बच्चा दैत रही तू सब। बाबू तू कतौ मर कटौ, ओहिसे हमरा सबके कोन मतलब है? ससुर जी जाना बड़का खा बेटा लीजिए ना। हट हटा करा। आँय पागल छी। एक टुकड़ी रोटी जे उड़ सुड़ बेटा के खाइ ला से देबे नहीं करैया। ससुर जी है ना। केहन बात बोलते हैं, केहन बात बोलते हैं। ऐ, ससुर जी है तो ये जो है अनार का पोट खाएगा, बच्चा देगा वो। हे वो भगवान, बच्चा तो हम देंगे ना। देखा देखा कि सरबा सब की कर रहल है। हम सोचलहुँ कि दुनू बेटा तो कुपात्र भइए गेल, लेकिन छोटका बेटा हमर सुपात्र है, आ ओहो देखा केहन भऽ गेलै। कथी ई भेल? छक्का के घुसिए ने है घर में, आबे अनार के पोट छोड़ा छोड़ा के खुआ ओ रहल। बाबू कथी भेल ह? छोटका भैया कथी कॉल किया? गे की कहतै, कहैत है एखन दुनू बेटा नहि देखल तऽ हम कतऽ से देखियौ। ओ भैया वो ने भऽ गेलै? ओ तेने भऽ गेलै, आबे छक्का के घुसिए ने ओकन घर में। की कहै छै हमरा तऽ किछु समझमे नहि आबैया, करू तऽ करू की। ए, देखा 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 मजला छड़ा के बढ़िया लगे। बहू के टांग जाइत रहलै चूल्ही ना रे। तो तोहर टांग जातियो रे एते दिन तक जातियो ना जी, उ बूढ़ा रे के जे जन्म देलकौ तकरा तऽ आइ तक रहै। पैर सहलेबे नहि केली। आँय, आ बहू के तू पैर सहला रहल छै, जाइत रहल छै तो ऊपर। बहू है हम तऽ जातबे के तही ने काकी के छछार फटै छ। डार्लिंग बाप रे बाप, ई की देख रहल छी हे भगवान? कितने प्यार करते ई हैं की हम देख हमसे। से पहिले किया ने I तू love हमरा you उठा लेला? too. I love you three three. किया ने उठा लेला? धुरबै छोड़ ओकरा सबके, बड़की के कहै छै बड़की कमर दबा दीजिए, मोच पर बड़का बड़की के की कहिए, इहो सरबा तऽ तेहने भऽ गेलै। वही तो बहु है कन हवे कमल ओढ़ के सुतल मोबाइल टिप रहल है, पुट पुट आब से आबे आबे जाइत फिल्म रहल है। देखिएगा, दोनों लोग साथ में देखेंगे। हाँ देखे क्यों नहीं? आइए ना मेरे राजा जी, मेरे डार्लिंग, आइए। हाय हाय डार्लिंग डार्लिंग करता है। हाय आ त ससुर भूखे टटिया रहल है, ओमर तो मर जा रहल है। एक औरत यहाँ सबके कहिया नहीं या के बुढ़वा के खाइला दिए। तो हमरा ई बुढ़वा बुढ़ौरा से कोन मतलब, कोन मतलब, कोन अरे है? यहाँ के कोनो मतलब नहीं है, लेकिन हमारा बेटा के तो मतलब छलै। ई हमर सिया है, बाबू हम आब जगह- नहीं मतलब। हाँ सुन लेलखिन त निकाल जाथुन। अब बाबू तू बूढ़ भऽ गेला, अब तोरा सेवा कऽ के की फायदा हमरा? हाँ। बुझियौ बुझियौ, अब हम बूढ़ भऽ गेलियै तऽ दूर भऽ गेलियै नहि सबसे दूर भऽ गेलियै सबसे नहि। हे भगवान, अब करी तऽ करी की, हमरा तऽ नहि किछु कयल जाइए, आब करू की? चलि देबै। भौजी ऐसी भौजी रे भौजी। की बात, की बात मजला? एम्हर आउ रे, की बात कहू ना। एम्हर आउ रे। एगो कोनो बात? एगो बढ़िया बात बताउ थी पते के। कोन बात यौ? अबियौ ना। कहली हाँ। ये कतऽ गेली? एम्हर आउ, आउ। भैया बैठल है। कहलिए कहलिए कि गाय कहाँ छै? यहाँ छी भैया। के बजबै छी? अहाँ कथी करबै, हमरा सबके आपस के बात छै, अहाँ जाउ, अहाँ अच्छा, जाउ। जो, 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 जाउ, जो, अरे उम्हर जाउ, अहाँ जाउ, बाप के सटिया रहब। जाओ उधर जाओ जो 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 नहीं बाप के सटियानी रतिया आके रहू तो के कहे हमर बैठ के पैसा के जो ना जाओ ना सब ध्यान भ गेलै। हां हमरा मन में एगो बात बहुत दिन से चले है, कहू? की बात? कथी बोलती ना दीदी? आय की बात? हमर कह के मतलब ई हाँ। कि बुढ़बा बुढ़ौरा त बूढ़ भ गेल। हाँ हाँ बराबर। आइ मरते कि काल्हि मरते के देखने, हमरा त ठंडी पाला मारि रहल है। एकदम सही। की पता यहाँ ठंडी में टपक जा। यह बात तो हमहू सोचने छलिए, कहे वाला छै। एहिसँ पहिले कि बुढ़बा मरे, त बुढ़बा के मरे से पहिले किया नहीं अपना सब जमीन जथा बांटि के अलग अलग भ जाए? एकदम सही। एकदम सही बात है कि नहीं? सही। हाँ, तो मुंह नहीं ताके के छै, किया कि अपन अपना हकी साला अपन रहब अलग अलग। भौजी एगो बात और की? बुढ़वा जे बैंक में बेटी के बियाह होला जे पैसा जे रखने है थैया के, हम चाहे छे पोल्टिस मार के बुढ़वा से केना तो अंगूठा ल लियै। हाँ। आ बैंक में से पैसा ऐठ के आ 3 गोड़ा मिल के। तोरी बहिनी ई देखहक दुनू बेटा पुतोहु हमर की प्लान बना रहल छै। आय एकदम सही रहते, दुनू कोई अपना अपना हिस्सा लग के अलग अलग रहबा। बुढ़वा के एगो रुपया नहीं देबे, छोड़ करके मार गोली भाग। तो अब आ रहा बुढ़वा के बियाह होने पहले के ओले रह दिया, ओकरा नहीं देखे छै। थोड़ी बाजी कर ओकरा बड मन लगे ओले रह दिया। बाप रे, सब भिन होई पौते गेलै भैया भौजाई। आ ई त ई आ फाट बटबरा जब कर ले दुनू दियादनी त बुढ़वा के बेटी के लात मार के निकाल दे। नहीं सुनू ना भौजी, हाँ। ई जमीन ई घराड़ी आना खेत जे है बिचला चौरी में, सोचे कि अंदरे अंदरे केकरो आम नाम क के आ बेच के आ पैसा ल के सब परदेश चल। अब ओसन होते त की हमर त विचार ये की बुढ़वे के टपका दिए। देखहक देखहक अब हमरा टपकावे पर लग गेल हन ई सब। है अहाँ सब की मारब हमरा? अरे कहू तो हम अपने जड़ के पुड़िया खा के मर जाइ छी। अरे कहू ना एते यहाँ सब के हम भीड़ अथी भऽ गेलहुँ, बोझ भऽ गेलहुँ, आँय एते बोझ भऽ गेलहुँ ये जे यहाँ सब एते बड़का साजिश रचै छी। आँय जमीन जथा सब चाहै छै बेच बिकिन के हम परदेश भागि जाउ। है अब बुढ़वा के बुढ़वा बेटी के लात मारि के भगा के- देबै। के- के त कथी के त- के के अब हमरा सब के हक हिस्सा है त अपना हम अपने सब करबे ना। हाँ हाँ बाबू लाई केहन केहन बात बजा, कथी के हमरा दिया घर से बाहर निकाल देबी तो कत हाँ दे बेटी, हाँ हम सबटा सुनलियै हन। जो ना बोझ ले अब बात के पाछे ले ला। तू नहीं बेसी है। बाज, बहुते बड़ा बेसी बाजल ना, सोझे सबके ठेका दे। सभी के पगला गेल हन। पगला गेल हन। घर से निकल, घर से निकलू। घर में हम ककरो नहीं रह देबै। जब हमरे ने कोई के पतपाल करत त हम ककरो के रहिते। आ तोहरा हमर मरलैया my के हैकल। सनै चलिए हम निकाल ले त सबके झटका के घर से निकाल। एहन बात बाप रे बाप, बुझल त आय कई बेटा पुतहु लए एते जिंदगी भरि हमर नून रोटी खा खा के आरा देलहुँ। कोई बेटा पुतहु लए इहो सरवा के नहीं छोड़बै, छोटको के हम भगबै छी। निकाल दा इहो सर के हां निकाल निकाल। कहाँ गया? कत गेलै? रे सरवा रे, कत गेलै? नहीं। या चल चल सब जाय झटका दो। पगला गेल छौ। बाबू ये क्या कर रहे हैं, क्या कर रहे हैं बाबू? अरे जा जय पगला के खाइए ला ने जगी। भागू ना मारत आगि लेने है। देखता देखता बाबू समय के गए। ऐसन कले रहबो हम, ऐसन कले रहबो, सबके झटका देबो, घर में आगि लगा देबो हम। नहीं हम जनै ते दुनू बाप बेटी रहि सकै छौ घर में, त नहीं ते तोरो सबके नहीं रह देबो बाप, नहीं रह देबो। बुझिए तो ये सब्सक्राइबर बाबू, बुझिए तो आइयो नून रोटी खा के दुख सुख काट के अब बेटा पुतोह खातिर अरज के हम रखलहुँ। चलहुँ कि हमर बेटा पुतोह दुख नहीं काटे सुख करे। आ हम ई सोचलहुँ बेटा के बियाह करब, पुतोह या तऽ सुख देत, आ सुख के बदला में देखियौ ने की कह दे जाय गेल, दुख दऽ रहल यऽ। एना करबक चाही, एना किनो नहि करबक चाही। ताहि दुआरे अपने सबके कहै छी, अगर घरमे बूढ़, अगर घरमे बूढ़ माय बाप यऽ तऽ ओकरा अहाँ सेवा करू, जेकि एना दुर्ची दुर्ची नहि करी। आइयो केकरा लए करै है बुढ़बा बुढ़िया, केकरा लए करै है? अहाँ आर लए नहि करैया, आ तब एना दुख देबै तऽ कतऽ भऽ के बुढ़बा बुढ़िया रहतै? आँय, एहन गलती कखनो नहि करब जेहन गलती हमर बेटा पुतोहु करै छल।